मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। हरिमोहन बाबूके रचनामे सँ अहाँ सभक समक्ष बहुत सारा रचना सब रखलहुँ हँ आओर राखि रहल छी निरन्तर। हमर इएह प्रयास अछि, हिनकर सब रचना अहाँ सभक समक्ष हम राखि पाबी। तऽ आजुक रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। एहि रचनाके शीर्षक छियै कैरेक्टर सर्टिफिकेट, चरित्र प्रमाण पत्र। कैरेक्टर सर्टिफिकेट, चरित्र प्रमाण पत्र। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। खट्टर कका भांग पीने बुत्त रहथि। हमरा हाथमे लोटा देख पुछलनि जे आइ भोरे भोर कहाँ चललौ? हम कहलियनि जे आइ शिवराति थिकै, महादेव पर जल ढारऽ जाइ छियनि। खट्टर कका, ई जाड़ मास कन कन करैत, ताहिमे तू भोरे भोर पानि ढारऽ जाइ छहुन, से महादेव तोहर की बिगाड़लखुन हँ? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ सब बातमे हँसिए रहैत अछि। खट्टर कका, हँसी नहि कहै छियौ। शिवजी तऽ अपने शीत वीर्य थिका, हुनका पर जल ढारबाक कोन प्रयोजन? ताहिसँ बढ़ू एक लोटा पानि हमरा नेबोके गाछमे पटा दहक जे फलो बहरेतै। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ देवतो पर भक्ति नहि अछि। खट्टर कका बजला, कोन देवतामे भक्ति राखै कहै छह हमरा तू? हम कहलियनि जे सभ देवता तऽ पूज्य छथि। खट्टर कका, कोन बात लऽ कऽ पूज्य छथि? हम कहलियनि, धर्म लऽ कऽ। खट्टर कका, तहन कोन देवता अधर्मसँ बाँचल छथुन? हम तऽ सभक उतेढ़ी जनै छियनि, जिनकर बखिया कह उघारि कऽ राखि दियौ। बल्कि बुझऽ तऽ देवतासँ दैत्यक चरित्र उत्तम। हम कहलियै, खट्टर कका, अहाँ तऽ धन्य छी, सभठाम उल्टे गंगा बहा दै छियै यौ। खट्टर कका, तखन देवासुर संग्राम पढ़ऽ। दैत्य सब वीर छल आ वीर जकाँ लड़ि कऽ मरैत छल आ देवता लोकनि केवल छलसँ जीतैत छलाह। ई लोकनि अन्यायी तेहन छलाह जे समुद्र मंथनमे जे अमृत बहरायल से अपने सब पीबैत गेलाह आ विष बहरायल से ओकरा सभक आगाँ परसि देलथिन। हँ, भीरू हदसँ बेसी। जहाँ असुर सब चढ़ाइ करनि कि लगले त्राहिमाम त्राहिमाम करैत दौड़ैत ब्रह्माके ओतऽ, तऽ विष्णुके ओतऽ, विष्णुके ओतऽसँ महेशक ओतऽ। स्वार्थी एक नम्बरक, अपने गरजे आन्हर, एतबा विवेक नहि जे ककरासँ कोन वस्तु मांगी। अरे, दधीची मुनिसँ पीठक हड्डी मांगि लेलखिन, रीढ़क हड्डी। आब कह, स्वाइत ओ वज्र बनि गेलै? एहन ठाम तऽ वज्र खसि पड़ए। खट्टर कका कहलखिन। हम कहलियै, खट्टर कका, अहाँ तऽ एकतरफा फैसला करै छियै यौ। देवता लोकनिके केहन केहन नीक काज देवता लोकनि केने छथि, से सब नहि देखै छियै? खट्टर कका पित्ते कपैत बजला, हौ, काज तऽ तेहन तेहन केने छै जे हुनका जलसँ लघुशंको नहि करी। देवताके राजा इन्द्र से तेहन कर्म कयलनि जे देहमे सहस्रटा छेद भऽ गेलनि। दुष्ट तेहन भारी जे जहाँ ककरो तपस्या करैत देखथिन कि हिनका पेटमे हर बहऽ लगनि जे कहूँ इन्द्रासन ने छिना जाय। जहाँ कोनो यज्ञ कार्य होमय लागय कि लगले विघ्न करऽके हेतु तैयार। एखनो धरि कि ई बान्हि छुटलनि अछि हिनका सबके? कहलियै, परन्तु ओसब तऽ ओसब वीर केहन रहथि, सेहो ने देखियौ। खट्टर कका, हँ हँ, तेहन वीर रहै जे मेघनाद बनि कऽ लऽ गेलनि। तेहन वीर रहै ओ छलाह जे मेघनाद बनि कऽ लऽ गेलनि, जे राति दिन अमरावतीमे पड़ल पड़ल अप्सरा सभक अधरा सब पीबैत रहता से युद्धमे की ठटता? सहस्राक्ष भेने की हेतनि? लड़बाक खातिर सहस्र बाहु होमक चाही। परन्तु ई तऽ केवल सिंचन करबामे बहादुर, अहल्याके उर्वरा बनेबामे चोख। हम कहलियनि, खट्टर कका, देवते लोकनिक पुण्य प्रतापसँ तऽ पृथ्वी स्थिर अछि जाबत पर्यन्त सूर्य चन्द्रमा। खट्टर कका, सूर्य चन्द्रमाके नाम नहि लए। सूर्यक प्रताप सएह छनि जे हनुमानजीके हनुमानजी मुँहेमे धऽ लेलकनि। सूर्यक प्रताप तऽ सएह छनि जे हनुमानजी मुँहेमे धऽ लेलखिन। केतु कतेक बेर उगलि कऽ छोड़ि देने छनि, तकर ठेकान नहि। बुझऽ जे ई सूर्य ऐँठ छथि, बुझऽ जे ई सूर्य ऐँठ छथि आ पुण्य जे छनि तकर हाल उषा आ कुन्ती जनैत छथिन। स्वाइत ज्योतिषीमे हिनका पाप ग्रह कहैत छनि। ज्योतिष ज्योतिष शास्त्रमे सूर्यके पाप ग्रह कहल जाइ छै। श्रोतागण, तखन गायत्री मन्त्रमे तेज कहाँसँ आबो? कतबो दियो योनो प्रचोदयात केने किछु फल नहि बहराइत अछि। जँ सविताके कोनो गुण हमरा लोकनिमे अबैत अछि तऽ इएह जे प्रसविताके कार्य बढ़िआँ जकाँ सम्पादन करै छी। आ चन्द्रमा तऽ तेहन कीर्ति कऽ गेल छथि जे अद्यावधि मुँहमे विद्यमान छै ने। ई लाञ्छन हँ छूटैवला नहि। स्वाइत क्षय रोगसँ ग्रसित भेला। गुरु पत्नीके सेहो विचार नहि केलनि। एहन महापातकके तऽ गलित कुष्ठ भऽ जाय, पाण्डु रोग भेलनि से कोन आश्चर्य। हम कहलियनि, खट्टर कका, देवतागण अज अविनाशी होइत छथि। खट्टर कका, हँ, अज अज कहीं बकराके आओर अवि नाम भेड़ाके छैक, तकर नाशक तऽ अवश्य होइत छथि। अजा पुत्रं बलिं दद्या देवो दुर्बल दुर्बल घातक। से यज्ञक यज्ञक भाग लेबा काल ई लोकनि अपनामे तेना उपरौज करै छथि जे की महापात्र यानि कंटाहा सब करता। हम कहलियनि, खट्टर कका, छोटका छोटका देवताके छोड़ू, बड़का तीनटा जे छथि, ब्रह्मा विष्णु महेश, एहिपर मे चर्चा किछु करियौ। खट्टर कका बजला, तखन बड़कोके सुनिए लए। ब्रह्मा सोझे बोक्का थिका। 4टा मुँह रहने की हेतनि? कहियो कोनो काज हुनका बुते पार नहि लगलनि। हँ, जखन जखन देवता सब सहायतार्थ पहुँचल छथिन तखन तखन की तऽ विष्णुके ओतऽ चलि जाउ, अर्थात हमरासँ किछु नहि हैत। ई तऽ अपने साक्षी गोपाल जकाँ पद्मासन लगौने बैसल। एहन भुसकोल तऽ कोनो देवते नहि छै हौ। हम कहलियनि जे खट्टर कका, सृष्टिक आदि मूलके अहाँ एना भुसकोल कहै छियनि? खट्टर कका, आदि मूल की रहता, ओ तऽ अपने विष्णुके ढोढ़ीसँ बहरायल छथि, कमलनालसँ। आ नहिए बहराइतथि तऽ सएह नीक छल। सतयुगमे जन्म लऽ कऽ ओ तेहन कृत्य केलनि जे ओहन कृत्य कलयुगोमे केओ नहि केलक। चारू वेदक कर्ता, आर से से कतहु अपना कन्याके सङ्गे। हम कहलियनि, खट्टर कका, ओ सभक पितामह थिका। खट्टर कका, यदि ओ वास्तवमे सभक पितामह तऽ सौंसे संसार छगरे गोत्र बुझह। नामो तऽ अज यानि बकरे छनि बुझह। तऽ ई सृष्टिए वर्णशंकर थिक। एहि दुआरे ब्रह्मा एखन धरि बारल छथि। पंचदेवतोके पूजामे हिनका स्थान नहि छनि। मिथिलामे ब्रह्माके मन्दिर कतहु देखलहक हँ तू? हमरा बताबऽ, कतहु मिथिलामे तोरा ब्रह्माके मन्दिर नहि भेटतौ। सब देवताके पूजा भऽ चुकलाके उत्तर 2 4टा अक्षत आ शेष बचल, हँ, बचैत छै जे सब से हिनका पर छीट देल जाइत छनि, जेना अछोपक पात परमे भात केओ दै छै। हम कहलियनि, खट्टर कका, सबमे पैघ तऽ विष्णु भगवान छथि। खट्टर कका बजला, ओहन छलिया तऽ केओ नहि छथि। कतहु मोहन रूप बनि स्त्रीके फुसियाबै छथि, कतहु मोहिनी रूप बनि पुरुषके परतारै छथि। मधु कैटब, सुन्द सुन्द उपसुन्द सबके तऽ छलेसँ मारलखिन। जालन्धरक स्त्री वृन्दासँ तेहन, हँ, छल केलथिन जे अन्तिम बिन्दु धरि पहुँचा देलथिन। एहन जालिया दोसर के हैत हौ? हम कहलियनि, परन्तु ओ अवतार लऽ कऽ केहन केहन काज केने छथिन से नहि देखै छियनि? खट्टर कका, सब काज तऽ तेहने छनि, छल कपट ओ स्वार्थसँ भरल। बेचारा, हँ, बलिसँ तेहन छल केलथिन जे बलिदान बलिदाने पड़ि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे ओहीसँ बलिदान शब्द बनल अछि। एहन प्रपञ्ची कतहु लोक भेल अछि? कतहु भाइके भाइसँ फुटवा लेब, कतहु बापके बेटासँ, कतहु स्वामीके स्त्रीसँ, कशिपुसँ बैर, प्रहलादसँ नाता, रावणके मारि विभीषणके राज, वृषभानुक जमायके सङ्गे नहि आ हुनका बेटीसँ रास, दुशासन एकटा चीर हरण केलक ताहिपर महाभारत मचि गेल। हौ, एतेक चीर हरण ईसभ केलनि जे भागवते भऽ भऽ कऽ रहि गेल। हमरा तऽ बुझि पड़ैत अछि जे वएह चोरेलहा साड़ी सब द्रौपदीके आगाँ ढेरी लगा देने हेथिन। आ जावत अपन स्वार्थ रहलनि ता धरि तऽ वृन्दावन बिहारी बनल रहला आ काज निकलि निकसि गेला पर सोझे मथुरा मथुराके बाट धरा लेलखिन। फेर किएक एको बेर घुरि कऽ पुछारी करथिन जे राधा वा ललिता कोना छथि? जे जसोदा ओते माखन मिश्री खुएलखिन तिनको कोनो यश देलखिन ओ बुझी तऽ ई ककरो दोस्त नहि अपन मतलबक यार अपन काज साधक हेतु माछ कछ बाराह कोन कोन रूप धारण केलनि अछि एहन बहुरूपिया के हैत हौ न नरसिंह रूप धारण करैत देरी आ न बुद्धदेव बनैत राम बनि धनुष तोड़ैत छथि परशुराम बनि फरसा भजैत छथि कहियो स्त्रीके घरमे छोड़ि वनक बाट धरता एहने एहने हँ एहने एहने बक बकलोलवला काज करैमे तऽ मोने लगै छनि छलनि हिनका सबके एक अवतारमे मायके घेँट छोपै छथि दोसरमे मामके पटकि कऽ मारै छथि आब कल्की अवतार लऽ कऽ नहि जानि की करता तकर चिन्ता हमरा अछि खट्टर कका कहलनि हम कहलियनि खट्टर कका ई सब तऽ भगवानक लीला थिकनि खट्टर कका हँ हौ भगवान खेलाइ खेलाइत रहै छथि असलमे केओ गार्जियन तऽ ऊपरमे छनि नहि जेना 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 मोनमे अबै छनि से करै छथि ई नेनमति की कहियो छुटैवला छनि हिनका सबके भरि जन बुझऽ जे नाबालिके रहता एहि दुआरे राम वा कृष्णके मूर्तिमे कतहु कहियो दाढ़ी मोछ देखलहुन हिनका सबके देखाबऽ हम कहलियनि खट्टर कका ई तऽ बेस कठगर गप कहलहुँ यौ परन्तु विश्वके पालन करबाक भार तऽ हुनके ऊपर छनि खट्टर कका पालन की करता तेहन भारी आलस्य विलासी जे सदा क्षीर सागरमे शयन सदिखन सासुरेमे पड़ल रहला देवता सब बहुत गोहारि करथिन तऽ एक बेर गरुड़ पर चढ़ता आ जाकऽ सुदर्शन चक्रसँ काज कऽ एता तकरा बाद फेर वएह लक्ष्मी कमलमुख मधुव्रत राति दिन सासुरमे पड़ल पड़ल लोक मोगिया भऽ जाइत अछि हौ हौ जकरा पर संसार भरिक हिसाब किताब करबाक भार होय से कतहु एहन आदि भेल रहए परन्तु हिनका डाँटौ के कहियो भृगुसन ब्राह्मण ब्राह्मणसँ पाला पड़ि जाइत छनि तखन बुझाइत बुझैत छथि असलमे ई ब्राह्मणसँ हरकलो रहैत छथि जँ हिनकामे कनेको ब्राह्मणक भक्ति रहितनि तऽ हमरा कपारपर दरिद्रा किएक रहितनि हम कहलियनि तखन तऽ आब एकेटा बाँकी रहला महेश ब्रह्माजी आ विष्णुजीके तऽ कहि देलियै तऽ आब एकेगो महेश बस बचला खट्टर ककाके आँखि आओर लाल भऽ गेलनि बजला महेश तऽ सहजे अलबटाहे छलाह महेश तऽ सहजे अलबटाहे छलाह आग धुधुर आग धुथुर चिबेने बेमत्त भेल हुनका ने जाति पातिक ठेकान ने छुआछूतिक विचार भूत प्रेत बेतालक संग डाँड़मे चाम लपेटने हार मुण्ड लऽ कऽ श्मशानमे क्रीड़ा करैत खेलाइत रहैत छलथि लोक एना करए तऽ अघोरी कहाबए एहि दुआरे महादेवके प्रसाद केओ खाइत अछि तू खेलह कहियो आइ तक महादेवक प्रसाद हम कहलियनि वास्तवमे महादेवके प्रसाद तऽ खड़का लोक नहि खाइ छै यौ परन्तु हमरा ई कारण ज्ञात नहि अछि नहि छल पहिने खट्टर कका कारण इएह जे महादेव नास्तिक छलाह ई ने कहियो टीक रखलखिन आ ने जनउ माथपर जटा गरामे साँप हौ बरदपर केओ लोक चढ़ै छै हँ ई तऽ सभटा धर्म कर्म डुबा देलनि बुझऽ तऽ हिनका सन नास्तिक आइ धरि केओ नहि भेल स्वयं सभ मिल कऽ हिनका जहर दऽ देलकनि हम कहलियनि खट्टर कका महादेव जी निर्विकार छथि खट्टर कका सोझे निर्विकार नहि बुझहुन हँ ससुर नोत नहि देलकनि तऽ गरदनिए छोपि लेलनि एहन एहन ससुर एम्हर ससुरक तऽ ई हाल आ ओम्हर ससुरक बेटीके सदिखन माथेपर चढ़ौने ई तऽ कलयुगोके जीत नेने छलाह हम कहलियनि परन्तु महादेव जी आशुतोष छथि हुनका प्रसन्नो होइत नहि देरी खट्टर कका हँ जहाँ केओ दूटा बेलपात चढ़ा देलकनि कि लगले ब्रह्म ब्रूहि ब्रह्म वर देबैके लेल ऑर्डर धरन तैँ की भेलनि जे भस्मासुर अपने हाथ अपने माथपरमे हाथ देबय लगलनि सभ दैत्य बुझी तऽ हिनके सहकायल छनि देवतामे एहन भोलानाथ दोसर भेटबो केनाइ मुश्किल छौ औखन धरि धनिकक बुड़बक शिव अवतार कहबै छथि हौ कहै छै ओ हौ हम तऽ अपना भरि चेष्टा कयल जे बम भोलासँ किछु झीट ली परन्तु कहाँ एखन धरि हाथ लगला अछि एहन मदक्कीके कोन भरोस हम कहलियनि खट्टर कका तखन सभ देवतामे श्रेष्ठ अहाँ किनका बुझै छियनि खट्टर कका कोना कहियौ कोना कहियौ हौ, स्वयं देवता लोकनि एकर मीमांसा नहि कऽ सकलाह अछि। महादेव विष्णुके पैघ मानै छथिन, विष्णु महादेवके पैघ मानै छथिन। रामजी रामेश्वर महादेव बनाके पूजै छथि, महादेव रामके नामके गुरु मन्त्र बुझिकऽ जाप करै छथि। सीताजी गौरीके पूजन करै छथि, गिरिजा सीताजीके ध्यान करै छथि। पार्वती महादेवक आराधना करै छथि तऽ महादेव दुर्गाके स्तुति करै छथि। तेहन गड़बड़ अध्याय छै जे देवतो लोकनिके नहि बुझि पड़ै छनि जे के छोट के पैघ। नहि तऽ महादेवक बियाहमे कतहु गणेश गणेशक पूजन होइ हौ, बापक बियाहमे बेटाके पूजा, देवताके बाते सब उटपटांग होइत छनि। हम कहलियनि जे जे ई देवता लोकनिक सौजन्य थिकनि जे जेहन पैघ से ततेक विनयी भेटतौ। ई लोकनि अपनामे तेना लड़ैत गेला से अपनामे ई ई लोकनि तेना लड़ैत गेला अछि से जे की बटेर लड़त। पहिने तऽ अहाँ हमर पूज्य तऽ अहाँ हमर पूज्य, आ जहाँ केओ कनेको सनका देलक कि लगले भिड़न्तो होइत देरी नहि। इन्द्र आ कृष्णमे, कृष्ण आ महादेवमे, महादेव आ गणेशमे कोना कोना उठापटक भेल छनि से बुझबाक हो तऽ पुराण देखऽ। आ अन्तमे फेर वएह स्तुति, वएह पैघ तऽ अहीँ पैघ। हौ, ई लोकनि असाध्य छलाह, हिनका सबके बुझनाइ बड़ मुश्किल काज। हम कहलियनि, खट्टर कका, सभ देवताके तऽ अहाँ अकार्यके अकार्यके बुझै छियनि, तखन सृष्टिके काज कोना चलै छै यौ खट्टर कका? खट्टर कका भङ्गघोटना हाथमे लैत बजला, असलमे बुझऽ तऽ एकेटा देवता तेज छथि आ ओ छथि कामदेव। ब्रह्मा विष्णु महेश तीनू हुनकेसँ हारल छथि। जखन हँ बड़केके ई हाल तऽ कुत्र गण्य गणेश, हिनका पछाड़ैवला आइ धरि केओ नहि जन्म लेलक, तेँ हिनका हमसभ ई प्रबल देवता मानै छियनि। जावत पर्यन्त सृष्टिक प्रवाह चलैत रहत तावत पर्यन्त कामदेवक सत्ताके अस्वीकार कए सकैत अछि केओ? ई पंचभूतमय शरीर हिनके पंचसरक प्रसाद थिक। आओर जाहि दिन ई देवता अपन बाण तर्कसमे राखि प्रस्थान करता ताहि दिन प्रलये बुझह। सृष्टिक लोपे के तऽ प्रलय कहैत छैक। हम तखन कामदहनक जे उपाख्यान छै खट्टर कका, तकर उल्टे अर्थ पौराणिक लोकनि बुझैत छथि। कामदहनमे तृतीया तत्पुरुष छै, कामेन दहनम। 84 लाख योनि हिनका अग्निसँ दग्ध होइत अछि देहक। देखह, हिनक जतेक नाम छनि सबसँ पैघ, सबसँ इएह बात सूचित होइत अछि से सब कामनासँ प्रबल तऽ कामदेव, लोकके मत केनिहार तऽ मदन, मनके मथिके छोड़ि दैत तेँ मनमथ, विरहिणीके जान मारैत छथिन तेँ मार, आनन्दक स्वामी थिका तेँ रतिपति। हम कहलियनि, तखन महादेव जी हुनका नहि जितने छथिन की? खटरका, महादेव हुनका की जितथिन? वएह महादेवके जितने छथिन जाहिसँ एखन धरि महादेव जी अर्धनारीश्वर कहबै छथि। पौराणिक बुझै छथि जे शिवजी मदनके भस्म कऽ देलखिन, हम बुझै छी जे मदने हुनका भस्ममय बनौने छथिन, नहि तऽ स्त्रीक वियोगमे दोसर केओ किएक ने भस्म रमबैत अछि? हौ, यदि ओ वास्तवमे मदन विजयी केने रहितथि तऽ गणेशक श्री गणेश कोना होइतनि? हमरा निरुत्तर देख कऽ खट्टर कका पुनः अपना तरंगमे बहऽ लगला। बजला, हौ, असलमे बुझह तऽ कामदेव महादेव सब एके थिका। जएह हर सएह मार, जएह अनंग सएह दिगम्बर। मनमे उत्पन्न होइत छथि तेँ मनोभाव, हिनकेसँ सृष्टि उत्पन्न होइत अछि तेँ भय। बुझह जे असल सृष्टिकर्ता इएह थिका। ब्रह्मा विष्णु महेश सब हिनके भिन्न भिन्न स्वरूप थिकथिन। अपनेसँ उत्पन्न भऽ जाइत छथि तेँ स्वयंभू। देखऽ ने, देखऽमे नहि अबै छथि तेँ निराकार। सभठाम व्याप्त छथि तेँ सर्वव्यापी। अन्त नहि छथि तेँ अनन्त। भगसँ संयुक्त तेँ भगवान। एखन शिवलिंग पर जाके जल ढारैके लेल जाइ छहुन, हुनके पूजा होइत छनि कि अनकर? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ सभटा बाते अद्भुत होइत अछि। खट्टर कका, ठीके कहै छियौ, असली देवता थिका कामदेव, वएह सृष्टिक मूल कर्ता छथि, तेँ सर्वदासँ हुनके पूजा होइत आयल छनि। केओ एक अङ्गक पूजा करैत अछि, केओ दोसर अङ्गक, परन्तु विचारि कऽ देखने तत्व एके छैक। शैवमे देखऽ वा शाक्तमे देखऽ, लिंग पूजाक मर्म बुझबाक हो तऽ लिंग पुराण देखऽ। लिंग वेदी उमा देवी लिंगं साक्षान महेश्वर तयो सम्पूजना देव देवी देवस्य पूजित। मूल तत्व इएह थिकैक। आब लोक ओकरा द्वैतवाद कहो या अद्वैतवाद कहो अथवा विशिष्टाद्वैत कहो, ताहिसँ हमरा झगड़ा नहि, हमरा मुँह तकैत दे। खटरका बजला, तोँ भातिज थिकह, बेसी खोलि कऽ की कहियौ। हँ, एखन एखन शिवालयमे जाके ध्यानसँ देखह गऽ, शिवलिंग आ जलधरी दुनूके रहस्य बुझबामे आबि जेतौ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर एकटा ई रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। ई रचना केहन लागल, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। सङ्गहि हमर श्रोता, चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।